हम मीनू झा गोर लगै छी समस्त मिथिलावासीके। मैथिली गीतमाला चैनल पर मे सब गोटेके हार्दिक स्वागत करै छी। आइ उपस्थित भेल जे छी से जितियासँ जुड़ल कोनो भी बात नहि करब। आइ बात करब आ अपने सबसँ साझा करब ई बात। हमरा इच्छा भेल जे अहूँ सबके ई जानकारी दी। अपन सबके जे पहिनावा अछि साड़ी, ओहि साड़ीमे जे अपना सब आँचर लै छियै तऽ अपना सब उल्टा आँचर लै छियै। आइ काल्हिमे फैशन भऽ गेलै उल्टा आँचरके। आइ काल्हिमे नहि, बहुत पुरान ई फैशन छै। लेकिन हमर निवेदन अइ, हाथ जोड़िकऽ अपने लोकनि सबसँ निवेदन अइ जे जखन पूजा करै छी तऽ पूजा पाठमे जे बैसी तऽ कमसँ कम सीधा पल्ला लऽ कऽ आँचरके सीधा, उल्टा नहि करियौ आँचरके, आँचरके सीधा कऽ कऽ आ तखन पूजा परमे बैसियौ। आब कहबै जे ई कोन लॉजिक भेलै? तऽ एकर नहि सोचबै तऽ कोनो लॉजिक नहि छै, लेकिन जँ सोचबै तऽ बहुत बड़का आ बहुत नीक लॉजिक छै। लॉजिक ई छै जे एकटा बच्चाके आयु पूरा भऽ गेल रहै, बीमार रहै बच्चा, ओकर आयु पूरा भऽ गेल रहै। यमराज आबि गेल छलखिन लै लए। आब कहबै कि जे अहाँ देखन थोड़े ने देखलियै जे ई बात सब ई आलतू फालतू बात करै छी। देखलियै नहि, ई कतहु पढ़लहुँ हँ, एतेटाके कोनो कथामे पढ़लहुँ। एहि आँचरके अर्थ की छै आ ई आँचरमे कते शक्ति छै। तऽ ओ यमराज जखन एलखिन लै लए तऽ ओ देखलखिन जे ओहि बच्चाके माय जे छथिन से अपना बच्चाके कोरामे कऽ राखि कऽ आँचरसँ झपने छथिन, आँचर ओढ़ेने छथिन ओहि बच्चाके। ओ यमराजके हिम्मत नहि भेलनि जे ओहि बच्चाके आँचर तरसँ प्राण लेथिन आ ओ ओतऽसँ प्रस्थान करता। यमराजके तऽ काज छनि लोकक प्राण लेनाइ, हुनकर जे काज छनि ओ अपन काज बखूबी करै छलखिन हँ। लेकिन एहि आँचरमे एतेक शक्ति छै, माँके आँचरमे एतेक शक्ति छै जे बच्चाके जे ओ ओढ़ेने रहथिन से ओ सुरक्षा कवच जकाँ ओ बच्चाके रक्षा केने रहै ओ आँचर। हमरो सबके याद यऽ जे गाँवमे जे भौजी सब बच्चा सबके दूध पियबै छलखिन हँ तऽ हमर सबके जे माँ पितियन छलखिन ओ कहै छलखिन हँ कि आँचरसँ झाँपिकऽ बच्चाके दूध पियाउ। आब बुझै छियै जे शायद एकर पाछू लॉजिक ई छलै जे केओ नजरि नहि लगा दै, आँचरसँ झाँपल रहतै, आँचर तरमे रहतै तऽ नहि केओ देखतै बच्चा कते दूध पीलक, बच्चा केना पीबैए, ताहि दुआरेसँ तऽ लोक बच्चाके आँचरसँ झाँपिकऽ दूध पियबै छलै। आ एहि आँचरमे शक्ति नहि कोना रहतै से देखियौ। तहन तऽ आब की छै जे समयके हिसाबे लोक सबमे परिवर्तन भेलनि, हेबाक चाही, नीक बात ई। समयके अनुकूल अगर लोक चलल, समयके हिसाबसँ लोक बदलल तऽ बहुत खुशीके बात ई, बदलबाक चाही। लेकिन एतेक नहि बदली जे अपन सबके जे संस्कार अइ, संस्कृति अइ, ओकरा साफे छोड़ि दियै। अपन सबके संस्कार, अपन सबके संस्कृति ई कहै छै जे कमसँ कम पूजामे जे बैसै छी तऽ सभ्यतासँ बैसू। कमसँ कम सभ्यता कहैके मतलब ई जे ढङ्गके कपड़ा पहिरू। अपना सब अगर शादीशुदा छी, जे विवाहल छी, ओ साड़ी पहिर कऽ बैसू। एहिमे की हर्ज छै? साड़ीमे कोन फैशन नहि छै से देखियौ तऽ कतेक नारीके शोभा साड़ी, साड़ीमे की खराबी छै? ठीक छै, एकरा साइड करू। आ ओहि आँचर मे शक्तिके हमर कहैके मतलब ई जे अपना सब आँचरसँ झाँपि कऽ शिवके जे शक्ति छथिन गौरी, हुनकर पूजा करै छियै। एहि आँचरसँ झाँपि कऽ हमसब, आ जे बहुत गोटे जे गौरी नहि पूजै छथिन आ जे पूजै छथिन हुनका सबके बुझल छनि जे आँचरेसँ झाँपि कऽ गौरीके पूजा होइ छनि। तऽ जाहि शक्तिके पूजा हमसब आँचरसँ झाँपि कऽ करै छियै, हुनकर पूजा एहि तौरमे झाँपि कऽ करै छियै, आँचरसँ झाँपि कऽ, तऽ हुनकर अंश कोना नहि एहि आँचरमे एतै से कहू। ओहि शक्तिके अंश एहि आँचरमे कोना नहि एतै? आ जाहि ओहि शक्तिके अंश जाहि आँचरमे आबि गेलै, ओ आँचर केना नहि बच्चाके मंगल करतै, केना नहि बच्चाके लेल शुभ हेतै से कहू। ई आँचर जाहि बच्चाके ऊपरमे पड़ि जेतै। ताहि दुआरे अपने सबसँ निवेदन अइ जे कोनो भी पूजा पाठमे जे बैसब, अनदिना जाहि तरहक कपड़ा पहिरी, लेकिन जखन पूजामे बैसब कोनो भी पूजा पाठ करै लए जे बैसब साड़ी पहिर कऽ तऽ सीधा पल्ला लऽ कऽ आँचरके सीधा कऽ कऽ उनटा नहि करू। कोनो चीज लोक किया कहै छै सीधासँ काज कर ने, ई की उल्टा फुल्टा काज करै छऽ। तऽ तहिनासँ आँचरके सीधा पल्लामे लऽ कऽ पूजा पर बैसब। आ ई शुभ आरम्भ अपना सब किया नहि जितियासँ करब। तऽ जितियाके जे भी पूजा करै बैसब तऽ ओ आँचरके सीधा पल्लामे लऽ कऽ बैसब, साड़ीके सीधा पल्ला कऽ कऽ तखन पूजा परमे बैसब, बहुत नीक लागत। हम गुजरातमे रहै छी, बहुत गुजरातीके देखै छियनि सीधा पल्ला लैत। तऽ हम जे कहियो कऽ साड़ी पहिरै छी आ सीधा पल्ला लै छी तऽ हमरा केओ टोकि दैए, क्या बात है आज गुजराती बनके निकली हो। लेकिन गुजराती तऽ छी नहि, बहुत गुजराती मतलब हमरा लगैए जे 90% गुजराती सीधा पल्ला साड़ी पहिरै छथिन। अपन सबके दादी माँ पितियनि तऽ सब तऽ सीधे पल्ला पहिरै छथिन, हुनका सबके की देखै छै। आ देखियौ जे कोनो भी अगर कष्टमे रहलहुँ, दुखी रहलहुँ, आँखिमे आँसू आबि गेल तऽ सबसँ पहिले आँचरेसँ नोर पोछै छियै अपना सब, अगर साड़ी पहिरने रहै छियै तऽ। ओहि आँचरसँ जखन नोर पोछि लेबै तऽ एकटा अलगे फीलिंग अबै छै शरीरमे, एकटा हौसला बढ़ै छै। जहन नोर पोछबै आँचरसँ तऽ एकटा हौसला बढ़त। तऽ ई शक्ति छै आँचरमे, ताहि दुआरेसँ अपमान नहि, एकरा गलत सलत तरीकासँ नहि लेब। हमरा बुझना गेल जे अपने सबसँ साझा करी तऽ हम साझा कऽ लेलहुँ, एकरा मजाकमे नहि लेबै। क्षमा चाहब अगर किनको खराब लागए तऽ। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।